कहीं के नहीं तन दिन की हमर से कमा कमा को तोरे इलाज करबे कहा आ बहुत तो हमर से केने हम चिन्हा कतबो ओकरा कुछ कहिए तैयो हमर बात नहीं सुनै छै खाली माये बाप के चिन्है छै ताहि दुआरे नहि माय रहतै आ नहि बात सुनतै नहि बापो नहि रहतै दुनू के मारि देबो बेरा बेरी के हम दुनू आइ हम तोरा जिंदे माटि में दफन कर देबो और सब दिन के कहानिये खत्म कर देबे हम रह तू मोर मन तोरा कौन से तोहर प्राण ललू लेकिन जिंदा तोरा हम दफन करबो जिंदा वही में छटपटा छटपटा के मरबे कोई बचाओ कोई बचाओ कोई नहीं छै अरे तोहर बोली सुने वाला कोई नहीं हो कोई नहीं जहाँ तक कि तोहर साइयो नहीं कैमरा पहिने छै कैमरा पहिने छै हमरा बचेला लोथी कही के नहीं तन हमरा सबके जिंदगी का बोझ बनल छे तू बोझ बनल छे ना कनिया ना ना कक्का छे ए कक्का कमहर चल गेल से नहीं कहे कक्का छे ओ कक्का केकरा खोजे छी रे बौआ तू ने खोजै छियो कक्का की भेलौ तोरा बुढ़िया के मारि देतो हमरा बुढ़िया के मारि देतै हाँ के रौ तोरे पुतौ हमर पुतौ हमरा बुढ़िया के मारि देतै हाँ घर के पछुएते में किया रौ से हम क्या ने किया मारे छौ से बुझक आइ रौ की केलकै हमर बुढ़िया जे हमर पुतौ हमरा बुढ़िया के मारि रहल या रौ आइ से हम आँखि से देखलियो हम तऽ ना मारे छौ की देखलही खद्धा खुनि के हाँ। चाहे जिंदे में गाड़ि दिए अरे बाप रे बाप केहन डाकनी हमर पुतौ है देखा कहो आइ हमर बुढ़िया कथी हार बिगाड़ केलकै जे ओकरा जिंदे दफना रहल छै आइ कका मुँह की तकै छै हमरा पूजा जाइ के छियै तकै बचबै लए। हम जाइ छियै बचबै लए गे बुढ़िया गे बुढ़िया कनिया हम की हार बिगाड़ केली जे हमरा मारि रहल छी अहाँ जिंदे हाय तोरा जिंदे हम गारबो जिंदे ये हाथ तोर में तू मोर भी पुरिया बुठोरी की बिगाड़ने छे के जहिया से घर में हम आयल छी तहिया से देख छी अपन सिया के तोरा दुनू प्राणी के दबाई के बेतरे बिका गेल हा हमर सिया से बिका गेल हा गे माय गे माय लेबर मजदूर हमर सिया खटैया आ जेहो 200 400 500 रुपए होए तोरा सबके दवाई में जाय हो ओकरा माय बाप के माया जे घेरने है ना सबटा माया हम छोड़ेबै सबटा रुक जाओ रुक जाओ गे बुढ़िया गे बुढ़िया ये चकवा को ये चकवा ये निकलू है ये यहाँ के बैठ तर में ये गना गाने चलिए ये हमरा जीते जी के यहाँ के इतने बड़का दुख दे चलिए ये यहाँ के भगवान। ये बुढ़बा बीच में कहाँ से चले ले ही तो गेल छले बात दिसन छोड़ सर गेल छले ही तब केना अचानक चले ले बाहर निकलो ये बाहर निकलो ये आय आय यार लोग छी कि जानवर छी आय हमर परिवार आके की बिगाड़लक कथी कर रहा हमरा परिवार के जीते जिंदगी यार मर में दफना रहल चला किया कि बुढ़वा बुढ़ौरा तू दोनों प्राणी हमर माथा के बोझ छे हमर जिंदगी के कांटा छे कांटा जे कि हमेशा चुभैत रहे छे तोरा दुनू प्राणी के कारण हमर से हमरा ने देखत चाहे हा आ तोरा दुनू खातिर मरैत रहे हो धन रे हमर my बाप my बाप my बाप ताहि द्वारा सोचलियै आई बुढ़िया के जिंदे गारबै और अही के बगल में एगो खड्डा खुनबै आरो और तोरो बियाह में गारबौ देखू देखू आब के चाहे छै आय आय ओ हमर जन्मल छै तऽ हमरा सबके नहि देखतै के तऽ ककरा देखतै रे तोहर जन्म आय तो के हमर बियाह सपना हम देखने चला हम अपन बेटा के शादी बियाह करब घर में पुतहु या तो दू वक्त के रोटी बना के खुआ तो सुख दे आ तब जाके एहन कसैली वाला काज कर रहल छी एको रति माया धर्म नहीं आवे नहीं छै तोहर कह के मतलब के पुतहु नौकर बन के हरदम घर में रहो नहीं आय आ बेटे कमा कमा के सब दिन माये बाप के दो आ बहू के नहीं देखाओ आ नहीं तो दाई हमरा जिंदे गाड़ दे। नहीं आगे कुछ नहीं। हम मार कराबो दुनू प्राणी के, नहीं जिए देबो तो नहीं जिए देबो, नहीं जिए देबो हम। देखू देखू, हम आज से अपन दुनू प्राणी के जिंदगी के भीख मांगे छी। आगे की दिक्कत हो या हमरा दुनू प्राणी से, हमरा खोल के कह दिया। आगे या बढ़िया घर छोड़ के हम चल जा कतो तो हम चल जाब, दुनू प्राणी चल जाब। दुनिया बहुत बड़का छै। चल जेबही ना? कतौ जाके भीख दुख मांगि के। कतौ चल जेबही ना? घर छोड़ देबही ना? हाँ। हमर से कोनो मतलब नहीं ना? नहीं, हमरा कोनो हमर से के जरूरत छै तब नहीं ने खेबही? नहीं, हमरा हमर से के पाई के दवाई नहीं ने खेबही? नहीं, हम नहीं। हमर से कोनो मतलब नहीं ना? नहीं, हमरा कोनो मतलब नहीं रहत। नहीं हमर से मतलब रखिए और नहीं हमरा से मतलब रखिए। दुनू प्राणी मरिए चाहे जरिए, लेकिन हमरा सब से कोनो मतलब नहीं रखिए। और एक बात और कान खोल के सुन लिए, ये सब बात अगर हमर से के पता चल लो तो खाना में जहर मिला के दुनू के खिया देबो हम। ठीक है, ठीक है, जय कहो सागर, जय कहो सागर, लेकिन हमरा दुनू प्राणी के जीते जी नहीं मारू, नहीं मारू। थोड़ा कहीं कहीं तो नहीं मारू। चल मरले नहीं, लेकिन कम से कम एकटा बात तो भेलै ना। तू तो कहलही ना कि अब तोरा सबसे कोनो मतलब नहीं। यह तो हम चाहे छलिए न हमरा से और न हमर घर वाला से तू सब कोनो मतलब नहीं राख। तब देखिन हमर से अपने हमरा पास अयतै और सबटा बात हमर मानते, तोरा सबके नहीं। माही बाप के चरणों में छै चारू धामियो, आ माई बाप के सेवा करबै खुश हेतै भगवानियो। माई बाप के चरणों में छै चारो धामियो। बुझक, काज पर जाइ से पहिले या काज पर अबै के बाद सबसे पहिले हम अपन माय बाबू सब पहिले सारा बात पुछलहुँ, हाल समाचार पुछलहुँ, ताहिके बादे हम जे छै से आङन गेलहुँ। माय कहले मोन नहि ठीक भेलो गे? जो काज पर से एला खोपी गल, खोपी गल। कहलियै बाबू जे एक दू दिन में हमरा दरमाहा मिल जेते, पाइ पैसा मिलते ने दरमाहा, तो सोचलियै हन एहि महीना के पैसा उठा कऽ माय के कोनो नीक डॉक्टर से देखा दिए। हरदम माय के देखैत रहै छै, बिस्तरे पर सुतल रहै छै। बुझल हक, एक से दू दिन में पाइ मिल जेतै हमरा जे छै से। कहलियै की बाबू गंजी तोरा देखने छलियै फाटल, तऽ बाजार में एगो गंजी लऽ लेलियै हम। देखक ने, एकरा जे छै से आब खोलि कऽ हटा दे पुरना गंजी के आ नवका गंजी बाबू हो पहिर ले। देखक ने तोरा साइज के छौ? देखक देखक तो दू गो लऽ लेलियौ हन जे छै से आगे पीछे अपन पहिरैत रही हो। फेर देखो बुझहक, हमरा सबके पहिरे के कोनो छै दिक्कत छै हो? एरा राखो। देश दुनिया बहुत बड़का है बेटा, कतौ बन जाय खे अपन भीख दुख मांगि खे अब अपन कपड़ा केहन लत्ता बात सब बजै छ बाबू तूहू? भीख दुख में गया हो, हमरा रहैत किया तू जब भीख मांगे ला? दुश्मन जेतै भीख मांगे। एकरा राखो। खीरा लेलिए हम दूगो, धऽ देलिए अंगनो ले आ इम्हर किछु छिलबार कऽ राखि लेलिए। कहलिए कि जे माय खेतै ठंडा करतै, खीरा खेतै। गे माय, उठने हैया खीरा जे छै। बौआ, कहलिए जे भी कुछ आनले हन लऽ जा, कनिया खेती तू। अंगना ले छैहे, कनिया के देबे करबै, आ इम्हरो लऽ लेलिए हम। दुनू प्राणी उठे आ खो। नहीं खेबा बौआ। हम नहीं खेब। केहन बात करै छै? खीरा अखन जे छै से फायदा करतो, गर्मी छै। खीरा बतिया ई सब लोग खाइ छै, तरबूज ई सब खाइ छै, ठंडा करै छै, ई नहि खराबी करतो। हले ले। नहीं, हमरा नहीं खाए के, हमरा जिद खाए नहीं के। कर, उठ, जिद नहीं कर, उठे उठे उठे। ना ना। उठो उठो उठे उठे। हमरा सुते दे। नहीं नहीं, हम उठे। सुतले रहे। छोड़ दी, कह जाना छोड़ देना। चल, खेतै तो नहीं, नहीं, हम हम अपना हाथ से खुएबै। हे खेतै खेतै, देख ले, देखी बाबू कहक ने खेतै मैं। नहीं खेते, जो जो ये अपना कन्या के दिए तू खेतो। कहिया की करबो रे? हमरा बुझाइया के हमर कनिया किछु कहि देलकै हन। बाबू, पता लागि गेल, हमरा पता लागि गेल। जखने तोहर सबके मुंह फूलल छौ, तू हमरा से नहि बजल छ, एहिके मतलब छै जे हमर परिवार कोनो बात बाजि देलकै, उएह बात के तू सब धऽ कऽ बैसल छह। मोनमे तोरा सबके दुख भऽ गेल हन। बाबू, हाथ जोड़ै छियऽ, पैर पकड़ै छियऽ बाबू, हम तोहर बेटा छियऽ। हम कोनो भी बात कहबऽ तऽ ओहि चीजके तू बुरा मनहक जे बेटा भऽ कऽ केना कहि देलकै, आ पुतहु तऽ दोसर घरके छै। तू तऽ बुझिते छह केहन नेचरके छै। ओकरा एते समझाबै छियै तैयो ओ नहि बुझै छै। आब की करबहक? रे बेटा, तोहर हम हाथ जोड़ के कहै छियौ, तू हमरा दुनू प्राणी के त्यागित कऽ दे, अपना परिवार के लऽ कऽ जाहिमे तोहर परिवार खुश रहतौ वएह काज कर। केहन बेटा। बात कहि रहल छक बाबू? तोरा केना हम त्यागत कऽ सकै छियै? अरे, घर छोड़ि सकै छी, दुनिया छोड़ि सकै छी, जहान से छोड़ि सकै छी, बीवी छोड़ि सकै छी, बच्चा के छोड़ि सकै छी, लेकिन तोरा, तोरा, अरे जन्म दै वाला ई माता पिता के, जेकरा हम भगवान के दर्जा दै छियै, जेकरा भगवान के रूप समझै छियै, भगवान के केना एक भक्त त्यागत कऽ सकै छै? बेटा, अब तू हमर नहीं जा। जही औरत के तू मांग में सिंदूर भर के अपना घर भेजल, अब तू ओकर भऽ गेल। हमर चला कोई दिन चला जब तू कुमार चला, जब बच्चा चला, तब तू हमर चला, हमरा दुनू प्राणी के हमर बेटा जिगर के टुकड़ा चला। अब तो तोहर जिंदगी ओकरे साथे काटे के है, हमर सबके की है? 4 दिन का जिंदगी, फिर वही अंधेरी रात। अब बूढ़ भेलौ, आइ छी काल्हि नहीं रहब, के देखलक? ताहि दुआरे जिंदगी काटे के आ तोरा परिवार के साथे। बुझलियै बाबू, जते तू बात कहलक सब बात मानै छियै, लेकिन एगो बात तोरा कहि दै छियौ, अगर कोनो भी बात हेतै तऽ हमरा तू सब खुलि कऽ कहल करह। जतऽ जे हेतै ओतऽ हम बजबै। तू सब हमरासँ कखनो नहि छुपैह। 1 से 2 दिनमे पैसा मिलैया, हम मायके डॉक्टर पास इलाज करेबै। ओहिके बाद जेनाहिते हम परिवारके देखै छियै तेनाहिते तोरो सबके देखबौ। तोरा सबके हम कखनो नहि छोड़ि सकै छियौ, कखनो नहि। सुनलियै ने की कह के गेल आइ? सुनलियै, सुनलियै। बेटा तऽ करै छै लेकिन पुतहु नहि ने करै छै, हँ? देखू, एहिमे एहिमे बेटाके की गलती छै? गलती तऽ पुतहु करै छै ने। दुइए गो खीरा आनलियै यऽ। आँय, कते लेलियै यऽ से? 1 किलो खीरा लेने छलियै हम। हाँ, तऽ 1 किलो मे दुइए गो चढ़ै छै। 4 गो खीरा चढ़लै। 2 गो खीरा अपना ले आ 2 गो खीरा माय बाबू के देलियै। ओ, तऽ बहु से पहिले माय बाबू के दऽ आयल है ने। हम तऽ बुझबे नहि केलियै कि सबसे पहिले माय बाप बहु के, चाहे मिलो या नहि मिलो। हम तऽ कहै दुइए गो चढ़लै 1 किलो मे। पहिले माय बाप के दऽ कऽ एलै यऽ। माय बाबू के खाना देलियै कि नहि देलियै? हम तऽ पुतहु छियै आ पुतहु तऽ नट्टिन होइ है। अहाँ तऽ इएह सोचबै कि हमर माय बाबू के खाना देने नहि होत। ज्यादा नहि बाजू अहाँ। कहलियै माय बाबू के खाना देलियै कि नहि देलियै? अरे, देलियै यऽ। अहाँके खाना निकालू आँय। लऽ कऽ आउ। कोनो ठीक नहि, कोनो ठीक नहि। कोनो ठीक नहीं खाना, कोनो ठीक नहीं के गदैया गदैया। कते ध्यान माय बाप पर। पहिले माय बाप के खीरा दऽ कऽ आ तब जे बचल से दूटा हमरा लऽ कऽ आयल गो। हलिया, खाना खाओ। लिअ, एहिमे पानि नहि होगा। बौआ, बैठ कऽ खाउ, लेना अबै छी पानि। हमरा जखने माता बापके नाम लहे तऽ मन जर कर जाइ है, हमरा मन जर कर जाइ है, लेकिन तैयो माता बापके भूत चढ़ल है, से भूत। हलिया पानी जा ने तऽ मनसा छै और ने खाना छै। ओ तऽ हाँ न हो, हमरा बुझ पड़ैया कि खाना लऽ कऽ ई मनसा अपन मताइरे बाप के पास गेल होते और कतौ नहीं। कहलिए बाबू, तू दुनू प्राणी भूखले छल ह। आ हम पूछलिए तऽ की कहलक जे खाना खेने छी। तोरा की लगल जे हम जे कहि देबो ओहि पर में बेटा विश्वास हमर कऽ लेत? की कहतियो, की कहतियो, हम दुनू प्राणी भूखले छी। कैले एना करे हो, कैले एना करे हो? हैं? कमा खटा के हम देबे करे छियै, सारा घर के हम खर्चा उठेनहे छियै, तऽ कैले एना केने हे हो? हैं? एते छोट परिवार, 4 गो आदमीये छी, आ तो भी बना सोना के नहि दै छै, आ तू सब जे छै से छुपाबैत रहै छक बात के, आ माइयो तेहने छै, कोनो बात हमरा कहै नहि छौ। हाँ हाँ, एक मोटा खिस्सा जे हमरा बारे में बिना मतलबो के कहो त बड़ चिकन। अरे वाह, हम त खाना निकाल के देलौ अहाँ के खाय ला, और अहाँ थाली उठा के ला के बाप के दऽ देलियै। हाँ, एगो बात हमरा कहू। कथी कहू यौ? अहाँके हम एना कऽ समझेन छलहुँ हन कि माय बाबू बूढ़ भेलै, हरदम दवाइ सब चलैत रहै छै, पथ पानि हमरा अहाँके लेल खाना भेलै, लेकिन बाबू मायके लेल ई पथे भेलै। जब तक खाना नहि खेतै तऽ दवाइ केना खेतै ओ? अहाँ सुपतो अन्न पर मे आफत कऽ दै छियै। है कथी आफत कऽ दै छियै? ई दिन दिन में कतबो खाल तकर पेट भरला दुनू के नहीं भरे वाला, ओकर पेट तहिया भरतै जे अपना सबके खा लेतै। हम अहाँ के तऽ देख लेलहुँ, कतबो हम अहाँ ला कऽ दियौ, हम सोचै छी हमर घर वाला काम काज कऽ के आयल, खटि कऽ आयल, थाकल हारल हा, खाना पीना खिया, लेकिन नहीं, सब दिन बापे मतार ला मरले, बापे मतार ला मरत रह जेते। पता नहीं की नून तेल पर के खिया देने बाप मतार से नहीं जाइन से के नून तेल पर के खिया देने है। अगर एहने बाप छले त किया बियाह केलखिन बेटा के? नहीं करतथिन। आय हम घर में त काठ बन गेलिए ना। जब देखो तो बापे मतार का गुण गवे है, बापे मतार का हमरा साथी दथिया के तो कैला हमरा रखने छै घर में? काई दोना खोल का कि मगी तोड़ जात नहीं हो के हमरा खातिर माई बाप सब कुछ या बहु जना कुछो ने, बहु के एकोटा बात नहीं मानता। जे है से मताई रे बाप, जे है से मताई रे बाप। ई बुढ़वा बुढ़िया जहिया मरता तहिया जाके हमर सुख चैन के जिंदगी होत, तहिया जाके। भाग तो चल, भाग तो। हरदम उल्टा पुल्टा उल्टा पुल्टा बात बजैत रहत। कखनो भी एकरा समझायब कि स्थिर से बाजल करू, जखने देखत माय बाबू के उल्टा पुल्टा कहैत रहत। खबरदार अगर आइ के बाद अगर माय बाबू के बारे में अगर एको लफ्ज उठेलियै, सीधा समझ मुड़ी पकड़ के घर से भगा देब हम। अच्छा, हमरा मुड़ी पकड़ के घर से भगा देबै ओहो बुढ़वा बुढ़िया के कारण? ठीक छै, ठीक छै। हरदम घर में काई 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 करैत रहैया। हम चाहै छी शांति से रहै घर में, भरि दिन काम काज कऽ कऽ अबै छी जे चलू परिवार के साथ में बैसब उठब, कखनो जे छै शांति से बात विचार हेतै, आ हरदम जखने तोरा दुनू के बारे में किछु कहै छौ ने बाबू, तऽ हमर खून खौलऽ लगैया, मन करैत रहैया कि ओकरा ओते काटि दी हम। कनिया के ऊपर हाथ किया उठा लेली तू? किया मारली कनिया के? ये हमरा दुनू प्राणी के कारण तू अपना परिवार के ऊपर हाथ उठेली। देखलक ने केहन केहन बात सब बजै छलै हन। बौआ, मारे के नहीं चाही तोरा, तू प्यार से समझा देती, लेकिन मारली ही किया? मैं मोन तऽ करै छलै कि एकरा काटि कऽ गाड़ि दी, साफे आगे बढ़ि गेलै हन। देख, आइ हम बर्दाश्त कऽ लेलियै हन, अगर आइ के बाद अगर करतै ने तऽ देखियौ ने एकरा हम की करबै। खबरदार, तोरा हमरा सबके क्रिया छौ जे आइ के बाद तू कनिया के ऊपर हाथ उठेली तऽ कोनो बात रहते तो तू सब छुपायल नहीं करो, कोनो भी बात रहते तो हमरा कहल करो, और देखक हम केहन इलाज करै छी एकरा से। बौआ, ओहो हल्ला नहीं करी, नहीं करी। हाँ, कहलहुँ अहाँ हमरासँ नाराज छियै की? हूँ? ए। हाँ, छोड़ के रहू हमर। देखू, तामस पीतमे आबि कऽ अहाँके हम मारि बैसलहुँ, लेकिन बादमे हमरा अफसोस होइ छलै कि हमरा एना नहि करबाक चाही, लेकिन की करिए समझ नहि अबैया। देखियौ, कहै छी ने, हटि के रहू हमरा सँ। अहाँके गुस्सा केनाइ जायज अइ, लेकिन जब जब अहाँके समझ आबि जायत तब जाकऽ अहाँके पता लागत कि नहि हम कते पैघ गलती केने छलहुँ हन। अहाँ बहुत पैघ गलती करै छलियै हन। माय बाबू घर के बिचला खंभा होइ छै। माय बाबू ओ देवता पितर छै जे देवता जन्म दै छै, एक उम्मीद लगाबै छै, एक सपना देखै छै माय बाप कि हमर बेटा जवान हैत, ओकरा शादी बियाह करब, घरमे पुतहु आयत, आओर बादमे जाकऽ एहन पुतहु अबै छै जे एना ओकरा दुख दै छै, तऽ कतेक ओकरा दिलके ठेस पहुँचतै, कतेक ओकरा कष्ट हेतै कि देखब जे सपना आइ तक देखै छलहुँ कि पुतहु आयत आओर बुढ़ापाके एगो सहारा बनत, बेटा लाठी बनत, आ हमरा एहि अवस्थामे छोड़ि देलक। आइ खाने पीना होइ छै तऽ अहाँके कतेको बेर कहै छी कि हमरा माय बाबूके दऽ देल करियौ सबसँ पहिले, बादमे हमरा देल करियौ। ओहिके बाद जाकऽ खाना पीना तऽ दूरके बात छै। अरे अहाँ तऽ कमसँ कम दूगो शब्दो ने कमसँ कम बढ़िआँ बजै छियै, तेना कऽ झकारि कऽ बजै छियै कि कते हुनका सबके मनमे दुख होइत हेतै कि हमरा पुतहु केना कहैया। बस करू ई प्रवचन ना हमरा लग नहीं दिय। हमरा पता छलै कि हम जखने बजबै तखने अहाँ कहबै कि प्रवचन बाजि रहल छै। अगर अहाँके भाय भौजाई, अगर अहाँके माता पिता के साथ एहि तरह के- हमरा घर के बात अता करबे नहीं करू, अहाँ अपन घर के देखो पहले, अपन घर के संभारू। और वैसे भी हमहूँ एक बात कहना चाहे छी अहाँ से, देखो अहाँ हमरा साथे रहबै कि अपन माँ बाप के साथे? सही पूछे छी, सही सही जवाब देब। ई केहन सवाल पूछि रहल छियै? पागल भऽ गेलहुँ हन की? उल्टा पुल्टा बात पूछि रहल छी अहाँ हमरा सँ? हमर सवाल सही है। अगर अहाँ हमरा धक्का रहबै तऽ माय बाप के छोड़ऽ पड़त, आ माय बाप के धक्का रहबै तऽ हमरा छोड़ऽ पड़त। अहाँके के की कहि देलक हन? हमरा कोई नहीं किछ कहने हँ। ई फालतू वाला बात सब कथी ला अहाँ फालतू बोलू? बात नहीं है। अरे कहिया तक घर में घुट घुट के जीव हम, कहिया तक खाली नौरिन बन के रहू? हमर कोई जिंदगी नहीं, हमर कोई अरमान नहीं। लेकिन नहीं, जहिया से घर में अइले तहिया से हमर अरमान के गला घुट गेल हँ। तहि दुआरे कहै छी जे भी फैसला करे के या आय और अभी करू। अरे हमर माय बाबू अहाँके दौड़ दियादनी थोड़े है कि ओकरा से अहाँके जलन भऽ रहल यऽ। हमरा जलन नहीं होइया, हम साफ साफ पूछै छी, हमरा लऽ कऽ रहबै कि माय बाप के लऽ कऽ? एगो बात हमरा कहू, एगो बात हमरा कहू कि अहाँके अगर पूछल जाय कि प्राण शरीर से निकालि देल जाय और शरीर के अलग कऽ देल जाय, इंसान जिंदा रहतै? हमरा ओते मुहावरा नहीं समझाओ, जे बात है से क्लियर कहू जेना। अरे वएह बात छै, जेनाहिते शरीर में प्राण रहै छै तब जाके शरीर चलै छै, तेनाहिते माय बाबू एगो प्राण भेलै, जिंदगी भेलै, सब किछु भेलै। माय बाप के भी रहनाइ जरूरी छै और अहाँ के भी, कियाकि अहाँ हमर जीवन संगनी छियै। अहाँ, अरे अहाँ के हम मांग में सिंदूर देने छी, ताहि दुआरे अहूँके हम छोड़ि नहि सकै छी। ताहि लऽ कऽ एहि घरमे अहूँ रहबै आओर मायो बाप रहतै। हम अहाँके माय बाप के साथे तऽ कखनो कखनो नहि रहि सकै छी आब। अरे एक दिन एक महीना तक की हम एक पल नहीं रह सकै छी, ताहि दुआरे हमरा अखन के अखन जवाब चाही। अहाँ अपन माय बाप के साथे रहबै कि हमरा साथे? जिंदगी के फैसला आवेश में नहीं लेल जाइ छै। कखनो आवेश पाती में आबि कऽ जिंदगी के फैसला नहीं करी। बहुत ठंडा दिमाग से जिंदगी के फैसला लेल जाइ छै। हमरा हम कहै छी छोड़ू हमरा। माय बाबू हमर की बिगाड़लक हन अहाँके? अरे दू वक्त के रोटी तऽ खाइ छै ओ, खाली दूगो रोटी खा कऽ रहै छै घरमे, ओहिसँ ज्यादा तऽ कहीं ओ काम कऽ दै छै। अहाँ जे छोड़ि देबै तऽ गाँव घरके लोक की कहतै कि देखक एगो बेटा एगो पुतहु छै आ माय बापके छोड़ि देलकै। गाँवमे जेतै लोक ओकरा देखतै तऽ अपने सबके ओहिमे बदनामी हैत। देखू, इंसानके जीवन सिर्फ अपने बारेमे नहि सोचि कऽ जीबाक चाही। असली इंसान उएह होइ छै जे पर परिवार, माय बाप, भाय बहिन, रिश्ता नाता सबके लऽ कऽ चलै छै। सिर्फ अपने लेल नहि लोक सोचै छै, अपने लेल नहि। बस करू अहाँ। अहाँके बात के मतलब सबटा समझै छी हम कि अहाँ की कहऽ चाहै छियै। अहाँके खातिर जरूरी अहाँके माय बाप यऽ ने, तऽ हमरा आजाद करू अखन की अखन ई घर छोड़ि कऽ हम जा रहल छी। इएह चाहै छलखिन ना, इएह चाहै छलखिन ना कि अपन बेटा के साथ आजादी भऽ कऽ रहू, तऽ रहत। छोड़ि देलियै हम हिनकर बेटा के, छोड़ि देलियै। अब कहियो हिनका घर में लौट कऽ नहीं एबै हम, कहियो नहीं। अरे नून तेल पर हाकता अपना बेटा के खिया देलखिन दुनू प्राणी, और सब दिन यह सोचलखिन कि मौगी घर से कहिया निकले, कहिया निकले। ताहि दुआरे हिनकर बेटो के छोड़ कऽ आ हिनकर घरो के छोड़ कऽ हमेशा हमेशा खातिर हम घर से जा रहल छियै। कन्या, कन्या, ई की कर रहल छी अहाँ? गांव घर के लोग सब देखते त की कहते, की कहते? अरे दुनिया के एहन माय बाप छै कि बेटा के लग रहते आ पुतोह के घर से निकाल देते? के एहन सोचते? आय? अगर हम सोचिए करते तो हम अपन बेटा के यहाँ साथे बियाहे नहीं करतो, बियाहे नहीं करतो, वहाँ के बियाह के घर में लेबे नहीं करतो। देखू करिया, अहाँ इएह सोचै छियै ना कि हम अपना बेटा से दुनू प्राणी नहीं बतियाबी, नहीं टोकी, नहीं चाली, तो ठीक छै। हम ऐसे आगे वचन दऽ रहल छी, अहाँ जे शपथ खियाबू ओ शपथ बाबू! खाय लए तैयार छी। हम ई दुनिया छोड़ के, घर छोड़ के चलि जाब। तोरा कतहु नहि छोड़ कऽ जाइके छौ और केकरो वचन दै के जरूरत नहीं छै। नहीं बउआ। तो हमरो एहि घर में रहे ला शौक नहीं लागल यऽ। बुझलहक, जेकरा एहि घर में रहे के हेतै रहतै आ जेकरा जाय के हेतै जेतै। कियाकि कहावत में छै कि जो सीता रहतै कहल में तऽ रखबै महल में रे, आ जो सीता निकलतै कहल से तऽ निकालबै महल से रे। जेकरा जाय के छै ओ जा सकैया। हम बुढ़बा बुढ़िया के रहिता हम घर में तो रह नहीं सकै छी, ताहि दुआरे हम जा रहल छी। कन्या, बउआ, बउआ। रोक ना बउआ। देख बेटा, जा जा, हम तोरा से हाथ जोड़े छिया, जा कन्या के मना के लऽ आबा घर में। नहीं बाबू, तू सब मोन बढ़ा के ओकरा छोड़ि देलहक, मोन बढ़ा के छोड़ि देलहक ओकरा सबके। एहो बाबू, केकरा लेल तू एते सोचै छह? अरे सोचबाक तऽ चाही ओकरा ने। दूगो ने चारि गो हैं अकेला छलै हन, दूगो चारि गो दियादनी रहै छै तऽ सोचै छै साउस ससुर हमरा लए नहि छोटकी लए सोचै छै, छोटकी रहै छै तऽ सोचै छै जे बड़की लए सोचि रहल छै। ए अकेला दियादनी में तू सब एते धन सम्पत्ति केकरा लए अरजलहक? सब तऽ ओकरे छै, आ तब जाके दू वक्त के रोटी नहि देतै, एहि तरह के गारि बात देतऽ। बाबू, हमरा से ई सब चीज देखल नहीं जात। जा तक ओकरा जतऽ गेलै से हम तोरा दुनू के बना के खुएबो, तोरा दुनू के रात दिन सेवा करबो। अरे इंसान कतबो तीर्थ व्रत घूमि ले, कतबो मंदिर मस्जिद चलि जाय, अगर माय बाप के सेवा नहीं केलक तो ओकर कोनो तीर्थ व्रत सफल नहीं होइ छै। माय बाप ही सबसे बड़ा परमात्मा छै, माय बाप ही सबसे बड़ा संपत्ति छै, माय बाप ही सबसे बड़ा देवता छै। माय बाप सब बढ़ि के दुनिया में कोई नहीं। ताहि दुआरे बाबू, हम तोहर सेवा करबो, हम तोहर सेवा करबो। अगर ओ चाहै छै कि एहि घरमे नहि रहै तऽ ओकरा जाय दहक। आ हमरा आइए पाइ मिलत, जायब हम कंपनी और पैसा उठा कऽ तोरा सबके हम तोरा सबके लऽ जेबह हम पूजा पाठ कराबै लए, मंदिर तीर्थ व्रत कराबै लए लऽ जेबह तोरा सबके हम तीर्थ व्रत कराबै लए लऽ जेबह। मैं तोरा हम इलाज करा देबो, मैं इलाज करा देबो, बहुत दुख कटले तू। दाइ, चाय में अगर चीनी नहीं देबै तऽ मिठास लगतै? नहीं लगतै। तहिना पति पत्नी के बीच में हाँ अगर प्रेम के संबंध नहीं रहतै, प्रेम भाव नहीं रहतै, तऽ ओकर परिवार आगाँ केना बढ़तै? आ जीवनके फैसला जे छै बेटा, आवेशमे नहि लेल जाइ छै। जीवनके फैसला बहुत सोचि समझि कऽ लेल जाइ छै। आ कहलियै बेटा, कोन पति पत्नीके बीचमे जे छै से झगड़ा झंझट नहि होइ छै? सभ घरमे होइ छै। एकर मतलब ई नहि ने छै आ कि हम सम्बन्धी तोड़ि कऽ आ ओहिठामसँ निकलि जाय। कह देख बेटा, सम्बन्ध जे छै बड़ा मुश्किलसँ जुटै छै। आ तोड़ऽके लेल की छै? कोनो एहन बात भऽ गेलै, ओहिपर सम्बन्ध तोड़ि दियौ। लेकिन से बुधियारी नहि छै। लोक हँसतह एहिसँ, आ एहिसँ तोरो जीवन बर्बाद हेतह आ हुनको जीवन बर्बाद भऽ जेतै। आब बैस, बैस। आब कह एकटा बात हमरा। ठीक छै, तू एहिठाम आबि गेल, कनिकबो सोचल हक जे पाहुन कोना ओहिठाम हेथिन? जे माय बाप हुनका जन्म देने छै, हुनकर पहिल कर्तव्य छै बेटा कि तोरा संग संग हाँ हुनका ख्याल रखनाइ। बेटा, माय बाप जे बाल बच्चाके जन्म दै छै ने, तऽ ओकरा एकटा आशा रहै छै आ कि इएह बाल बच्चा जे नमहर हैत तऽ हमरा बुढ़ापाके सहारा बनत, हम जखन बूढ़ भऽ जायब तऽ हमरा सेवा करत, हम मरब तऽ हमरा मुखाग्नि देत। आ तू कहै छहक जे अपन माय बापके छोड़ि दियौ आ हम जे कहै छी सएह अहाँ करू, ई कतहुसँ उचित छह? आइ देखह हमर की जीवन अछि, भगवान कथीके कमी देने अछि? सारा सम्पति हमरा लग अछि, लेकिन तोहर तोहर भाय आ भौजाइ हमरा छोड़ि कऽ दिल्ली चलि गेल। आइ हम आइ हमरो अपन बेटाके याद अबैया, हमरो दिल कुहकैया आ कि बेटा एकटा छल हमरा, एहि बुढ़ापामे हमरा सहारा बनत रह। लेकिन नहि, जेना होइए असगर हम कऽ रहल छी। बेटा, जेना हम सोचै छी तहिना तोहर ससुरो सोचैत हेतुन। ताहि लऽ कऽ कहलियै बेटा, जे निर्णय लेलह ई निर्णय तोहर गलत छह। बाबू, की सही छै की गलत छै एहि बात के हमरा नहीं पता यऽ। बस हम एतबे जानै छियै कि जब तक बुढ़बा बुढ़िया ओहि घर में रहतै तब तक ओहि घर में हम नहीं जेबै। रिश्ता के डोर बहुत नाजुक होइ छै बेटा, और धागा जखन टूटि जाइ छै तऽ ओहिमे गाँठ बनि जाइ छै, आ ओ गाँठ जे छै ने सब दिन कष्टे टा दै छै। बाँकी तोहर मर्जी, हम की कहि सकलियै? हम तऽ तोरा समझेबे करबह ने। आ तपते तपते जे छै से एकदम खीर छै। कहाँ गेलही माय? ओ बाबू, कहलियै कि जे बनि गेला खाना, उठो ने। चलऽ ने जे छै से तते तते जे छै से खा लिहक। बौआ। उठो, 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 उठो। मन करैया। उठो। नहि खाय। नहि खेबहक तऽ फेर केना हेतौ? ऑपरेशन मे जे छै, आँखि के ऑपरेशन भेलौ, एते जे छै से शरीर के हुजैत भेल हन। उठो, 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 उठो। हँ। बौआ। अस्थिर से, अस्थिर। जहिया से आँखि बनेलहुँ तहिया से तऽ यार मरै छी। आब मरै छी। आब, आब अस्थिर से आब। देखक बाबू, उम्र के साथ साथ इंसान के शरीर में रोग भी बढ़ल जाइ छै, बुझल हक? जेना जेना उम्र तोरा बढ़ै छौ। बैस, बैस, एते बैस। हँ, एते बैस। थारी छै आगू में धीपल छै, स्थिर से खइह। मायो के लऽ अबै छियै। कहाँ गेली माय? कहलियौ चल ने, कनि खीर बनेली हन, खा ली हैं। नहि, हम नहि खेबै। ई नहि खराबी करतो, ई बाँतर नहि करै छै। आओर सब रहितो तऽ हम नहि दैतियौ। बैगन सब बाँतर करै छै, कदीमा आ ई सब जे छै थोड़े बाँतर करतै। चल। खीर बनेल हँ? हँ, तस्मै बनेलियै हन। बौआ, खीर खाय लए तऽ शौख लागल छलै हमरा। एते दिन से जे कहै छलियै, आइ पुतोहु बना कऽ देत, काल्हि पुतोहु बना कऽ देत, लेकिन जहिया से एलै तहिया से तऽ हमर काया मनवा जारि देलकै। आ बुझहक, एते दिन हमरा घरमे खीर बनलै आ कहियो हमर परिवार हमरा माय बाबूके नहि देलकै। खैर, कोनो बात नहि, तोहर बेटा छै ने। हँ, हम अपने हाथसँ बने स्थिरसँ। हँ, आबै, आब। हँ, चले। हँ, बैस। बौआ। हँ। बौआ। आगूमे थारी छौ। हँ, जुपता के खा ले। हँ, जुपता के खा ले। मैं खो ने, खो। खा कऽ देखै, हमरा तऽ नहि बनबो अबै छलै, लेकिन केनाहितो कऽ बनेलियो हन। केहन लगल बाबू? ठीक छै खीर? जी आ बेटा सरबन, लाख बरिस। आ ये खेलहुँ मिठगर खीर। आ जहिया से एलै घरमे कुलमंती नहि, खाली राति दिन पढ़लक गारि, खाली राति दिन पढ़लक गारि। गारि देलकै तऽ अपने मुँह खराब केलकै ने। आँय, जखने बूढ़के कोइ गारि देतै तऽ ओकरा उल्टे पड़ै छै, बुझलहक? आ इएह सबके चलते, इएह सबके चलते घरसँ ओकरा बैला देलियै आ नैहरमे अपन बाप भायके दुहरी नीप रहल यऽ। बेटा, समाद नहि पठेलक? समाद नहि पठेलक? समाद कथी पठैया? अपना ने ओकरा विचार छलै हन ऐं कि भाय भौजाई हमरा केहन अइ, की हमरा बापके साथ दशा केलक, हम नहि बुझै छी ओकरा बारेमे। ऐं, कते दिन रहतै ओतऽ? ऐं। हम बुझै छियै बौआ, हम सबटा बात बुझै छियै। अरे, हमरा पूरा विश्वास यऽ, समझ तऽ ई अपने समझदार छथुन, अपने समझदार छथुन। देखियक, बोधिके कनियाके लऽ कऽ एतऽ, एतऽ। आ। एतऽ। आबै, आ ना पाहुन। बाबूजी, गोर लागै छी। खूब आनंद। आबो, आबो, इम्हर बैसो। आबो एतऽ, आबो तऽ बैसो ऊपरमे। ओ अच्छा, भऽ गेलै घुमैया कैल। हूँ, बाप रे बा, एकदम जे छै तामस पित्तमे आबि कऽ ने आगे सोचलक ने पीछे, आ बैग उठा कऽ चलि देलक। आओर आइ एहसास भेलै तऽ एलै हन। हूँ, बाबूजी, देखथुन इम्हर कनि। देखै छथिन हमर माय बाबूके हालत? देखथिन, देखथिन जे छै से एहि एहि अवस्थामे अगर छोड़ि कऽ हम जैतियै, अगर आइ एहि अवस्थामे अगर छोड़ि कऽ हिनका बेटीके धऽ कऽ रखितियै, तऽ ई गाँव समाज 10 गो लोक हमरा की कहितै, की कहितै? देखै छथिन, आइ आइ एतऽ छलियै तब आँखि बनबेलियै हन, डॉक्टरसँ इलाज करा रहल छियै। आँय, दूगो चारि गो बेटा तऽ नहि छै जे एगो नहि देखलकै तऽ दोसर देखतै। एगो बेटा, एगो पुतहु, आ से जाकऽ हिनकर बेटी हमरा कहलकै कि माय बाप लऽ कऽ रहब कि हमरा लऽ कऽ, फैसला करू। आ जब हम ई बात कहलियै कि अहूँ रहू आ मायो बाबू रहतै, तऽ एतऽसँ बैग उठा कऽ चलि देलखन। के एलखुन? समय देलखुन? हँ। समय। देखी, ई भेलै एकटा पुत्रके अपन माता पिताके प्रति असली कर्तव्य, बुझली ना? आ ई नहि आ कि एकटा पुत्र एहन होइ छै आ कि जिन्दामे जे छै से मार भात खिएलक आ मरि गेल तऽ रसगुल्लाके भोज केलक कि हम अपन माय बापके नाम पर रसगुल्लाके भोज करै छी, हम माय बापके लेल बड्ड केलियै। नहि, ई भेलै असली पुण्य। ई असली पुण्य भेलै। आ एहि पुण्यमे जे छै ने, तोरो एहि पुण्यके भागीदारी बनऽके चाही, बुझली ना? ये अखनो कम से कम गोर लए कऽ माफी मांगू ने अखनो किछु नहि भेलै हन कहै छै दिन के भूलल भटकल पंछी अगर शाम के आबि जाय लौट कऽ तऽ ओकरा भूलल नहि कहै छै माय हाँ गोर लगै छियै नीके हाथ जोड़ कऽ माफी मांगे छियै खुशी रह सदा सुहागन रही जे गलती सलती के लिए से माफ कर देतुन सही में जाने अनजाने में ना बहुत बड़ा पाप बहुत बड़ा गलती हम करे छलिए हमरा एहन कखनो नहीं करे के चाही एहन सन कोनो बात नहि छै अरे जहिना हमर नैहर में हमर अपन माय बाप तहिना सासुर अयला के बाद तैयो अपन माय बाप के समान भेलखिन ना हाँ पति के माता पिता ने कि हमरो माता पिता भेले हिनकर सबके सेवा करना हमर कर्तव्य है और अपन कर्तव्य से हम पीछे मुड़ गेलिए अपन फर्ज ने निभेलिए अच्छा, बेटा बाबूजी गलती भऽ जाइ छै तऽ हाथ जोड़े छियै माफ कर देतुन पाहुन कनिया हमरा सबके तरफ से तऽ माफी माफी हम सब कहाँ कुछ कहै छलियै तोरा कहथुन जे बेटीके जा कऽ जे छै से खाना पीना बनेतै आ जेना रहै छलै हन तेना रहतै जो आब नीकसँ भोजन तोजन बनो बुझलही आ हमहूँ आइ रातिमे एहीठाम रहबो बुझली ना ठीक छै आ बाबू। सब कोइ इकट्ठे बैस कऽ जे भोजन करबै तकर आनन्दे किछु आओर रहतै ठीक बुझलही ना जाइ छी खाना के जो तैयारी कर जो खाना के तैयारी कर देखलक बाबू हाँ बौआ आबि गेलै ने घरमे घरके लक्ष्मी फेर घरेमे आबि गेलै की हाँ बौआ देख लेलियै दर्शक बंधु आइ काल्हिके केहन पुतहु सब होइ छै आँय जे साउस ससुरसँ एते जलन हुनका हुअ लगै छै लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही जाहि घरमे अहाँ बियाह कऽ एलियै हन ओ घर तऽ हुनके बनल छै ने ताहि दुआरे साउस ससुरके साथ कखनो अत्याचार शोषण नहि करी जेनाहिते अहाँके नैहरमे माता पिता छथि तेनाहिते सासुरमे भी साउस ससुर माता पिताके तरह ही छथि हुनकर सेवा करू हुनका साथ मिलजुलि कऽ रहू शान्तिसँ रहू आ जते मिलजुलि कऽ अहाँ रहबै तते बुझायत जे स्वर्गमे छी मन्दिरमे छी घर एक मन्दिर कहल गेलै हन तऽ ताहि दुआरे आ जते अशान्ति फैलेबै लड़ाइ झगड़ा करबै तऽ बुझायत जे कोन ठाम आबि गेलहुँ हन अपनो अशान्त भऽ जायब आ हुनको सबके कऽ देबै ताहि दुआरे हाथ जोड़ि कऽ विनती करै छी जेहन हमर परिवार गलती केलखिन ओहन अपने सब नहि करब आओर बढ़िआँसँ सेवा करब अहाँ सब साउस ससुरके दर्शक बंधु वीडियो अगर पसंद आयल हुए तो वीडियो के लाइक करब शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब Facebook page A M film production पर भी हमरा सबके वीडियो देख सकै छी ओकरा फॉलो कऽ लिअ फेर नया कहानी लऽ कऽ मिलब इएह के साथ जय मिथिला जय मैथिली